हमर फीलिंग्स तऽ अहाँ कहियो बुझबे नहि करै छी। अहाँसँ एते प्रेम करै छी कि अहाँके मतारी ओते बेइज्जत करै छलै, तैयो बेर बेर हम अहाँके घरपर जाइ छलियै कि हमरा साथे चलू चलू। यदि अहाँसँ हम प्रेम नहि करतियै तऽ कहिया ने हम बियाह कऽ लेने रहतियै ओहि रसीलीसँ। अहाँ रसीली दिया कहै छी। हँ तऽ आब वादा करियौ तऽ हमरा से हमरा नहि छोड़बै। हम कहियो छोड़बे नहि कयने छी, तऽ कथी लए कहै छी कि नहि छोड़बै? हँ तऽ वादा करियौ ने, हमरा सिवा दोसर लड़की पर अहाँ नहि तकबै। हम ने कहियो तकने छी, नहि ताकब, ने अहाँके छोड़ब। हम सब दिन अहाँके अपन बना के रखब, ठीक है? लेकिन फेर दोबारा ढाई हो जकाँ नहि करबै। हँ तऽ आब हम थोड़बे ढाई लऽ छी, आब तऽ हम ठीक छी भऽ गेल। हम मतारिके बातमे आबि कऽ छलियै, ढाई लऽ भऽ गेल। अपना मतारिके भगा दू ने। मायके बुझ गेलियै, अहाँके ओ नहि थी। कही कथी कही न, मायके भगा देबै, जमीन आधा आधा करू, भिन्न भऽ जाउ, तब से बात कही न, तऽ प्यार करै छै। यहाँ बात बात पर कैला पिता जाइ छी? बाते नहि मानै छै तऽ कथी करियै? एकटा बात कहू? कहू ने। पितेबी तऽ नहि ने? नहि पितेबै। एते महीना साल बाद देखै छी तऽ हमरा एते मन गदगद भऽ गेलै, केला पितेबै हम? कहू ने। कहलियै भाय भौजाइ तऽ दुनियामे केकरो नहि होबी हे, तऽ कहलियै आधा जमीन जे हमरा नाम पर करा देतियै ने तऽ कथी नहि। कहलियै खाना उना जरे बनतियै आ आधा जमीन हमरा नाम पर कऽ देतियै तऽ ठीके रहितियै, तब माइयो सब खुश भऽ जैतियै, माइयो सब चलि जैतियै लऽ से। अहाँके मायके खुश करे लागी हम अपन घर तर नहि बिगाड़बै। आ रहि गेल बात, सुन लू, अहाँके कुछो दिक्कत या होतै ने तऽ हमरा कहू ने, ओहिके लागी हम छी ने। हम थोड़बे अहाँके कहली भिन होवला भाय भौजाके नहि टोकऽ लागी। बजाउ सबको, एके ठमन रहब, एके ठमन खाना बनायब, खायब पियब, खाली जमीन आधा आधा कऽ लेतियै। ओहन बात कभी नहि होतै, बुझलियै? आ जाहि दिन भौजी हमर अहाँके दुख देतै ने, तब हमरासँ कहब, हम भिन होय लए तैयार छी। लेकिन जब तक मिल के रहिए तब तक मिल के रहे पड़तै। अहाँ अपने मतारिके सिखायल बुद्धिवला काज कऽ रहल छी, हम सभटा बात बुझि गेली। हमरासँ बात नहि करू, भट। ये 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 नहि छी हम सिखायल वाला बात करै छियै। ये माय नहि सिखेलकै हमरा। भूमि कहीं के स्वेटर ढाई लो कहै छियै, एगो घर वाला के ने तोरा पलायल होइयो नहि फुसलायल होइयो, आ झूठो को तो कथी छै लटकल? नहि गो प्यार माय। प्यार ओना के कहै है हैं? हम बहुते कोशिश केलियै, आब ओ नहि मानलक तऽ हम कथी करियै? कोशिश ओना नहीं होई है, डायरेक्ट भले प्यार के ले बड़ बढ़िया ओकरा समझेलियै, ओकरा एना कऽ कऽ कह चाही ने जे देखियौ समय साल खराब है, जेठका भाईके ना हिस्सामे सब चीज है, आ यदि आइ कुछो ऊपर नीचा होतै तऽ अहाँ बिलटि जायब। अपन जान बचबऽके लागी हमरासँ प्यार करै छी तऽ हमरा आधा सम्पत्ति अखने कऽ दू, जाहिसँ कि भौजियोके ने मनमे दुख होतै, हमरो नहि। से तऽ पूरा रामायण पढ़ि लै छै आ तब तऽ कोनो जोगरक नहि तो रहै छै। कुछो करै छी तऽ हमरे गलती, हमरे गलती रही खाली भागो। तऽ तोरा नहि रहै ओते कालसँ ठुनकबै छी ठुनकबै छी आ तोरा बाजले नहि होइ हो। हमरा सबके घरवला अखन तऽ जे तोहर बाबू अतौ जे तऽ से से नाटक कऽ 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 देखेबै जे बुढ़बा कने पेंट भऽ जेतै। तू तऽ सब दिन छी मारि पीट करऽ के सिखेने, तऽ प्यार कतऽ से अयती हमरा? आँय? तऽ मारि पीटमे तऽ जीतै नहि छै जे नहि टाके मनसो तोरा थुरि दै हो, छोटियो बहुत थुरि दै हो, तऽ लातक भूत बात से मानतै? तऽ कैला हमरा मारि खाय लागी सिखेली? अपन प्यारो करऽ के सिखेते नहि? ई तऽ यार भागो सिखेने छै, अपने कुछो हाय लागी नहि आ बजै छै। गै तोरे बुते होतौ। देखी मूस पर जे पूरे परिवार के टेंशन होई तऽ मूसो अपना आप के गार्जियन समझी, तऽ तू अखनी मूस छे, दिमाग नहीं हो, आ पूरे संपत्ति जे तोरा नाम पर रहतो नहीं चलबल होतो तऽ हम छी ना। मूस हम छी चलै- कहाँ हम मूस? गाढ़ो पड़ि दै छी भागो, तू अपने हमरा सब चीज कहि दै छी कुत्ता बिलाइ। तू अपने छे एक नंबर के ढाई लो लो, बुझलही कि ना? देखी तऽ मनसा के हैयो ओना भिखमंगा घर के भागल पड़ायल है, आ तकरा देखी भैया पर केना केना रसियाइत रहो, केना बसियाइत रहो, एको रत्ती अठेबा कहै है जे हम ओकरा छोड़ि देबै? हैं गई तोर जमाई हमरा से बच कऽ जैती कतऽ? आँय देखी न, ओकरा तऽ हम पल्हा कऽ रहबै एक नि एक दिन। आ तू छलियै ताहि दुआरे हमरा बजैत लाज लगै छलियै, आब तू नहि चौकी तरमे नुकैया, कहि दै छियौ हम। हमरा देख कऽ लाज लगै हो कहने? सब चीज सिखबऽ वाला हमही छियौ, हमरा देख कऽ लाज लगै हो? हाँ, यह के बाद चौकी तर में नहीं नुकई है, तब हमरा तऽ बुते ठीक है, तोरो हम कहि दै छियौ, तो मेहमान के पटिया कऽ देखा, ओहिके बाद हम बुझबै तू बड़ होशियार छै बुधियार छै। छी नहीं तो होशियार बुधियार गई। तू देखी ना, आब देखी ना केना पटबै छियै, ई तऽ फर्स्ट टाइम छलैया। हेतै जो। होते जाइ छी माय। बाप रे बा, एकरा सिखबऽमे तऽ हमरा 13 डिबिया तेल जरि जायत, लेकिन जे किछु भऽ जाओ हम तऽ घर फोड़ि कऽ रहबै, तऽ घर फोड़ि कऽ रहबै। अपना बेटीके राजपाट सब चीज हक अधिकार दिया कऽ तब एतऽसँ भरमे सरमे जायब। भैया कथी भेलो? नहीं कुछ। नहीं कह ना कथी भेलो, केना एना छ बैसल? नहीं कुछ भेल तो कथी कही तोरा? नहीं बहुते देर से देखै छियौ एना मनुआ के छो बैसल कैला? कथी कहियो बौआ, हमरा करिकिया के बहुत याद अबै। ओ अचानक चलि गेली घर से, तोरे खोजे गेलो, हमरो नहीं कहलक। आब कतऽ होतै, केहन हालत में होतै, खैनी होतै कि नहीं होतै, बड़ ओकर चिंता होई हमरा। ए यहने प्यार हुई है हमरा जमीन के लागे कि मतलब यहने प्यार करे पड़तै, लेकिन हमरा तो कहियो नहीं एहन प्यार भेलियै ओकरा ला। हमरा तो मन करैत रही खाली मारे पिटा करती टाटी वाला जोरे। गे बौआ हाँ देखी उ केहन है ना करिकियो है। हाँ तो हम ओकरा से बहुते प्यार करै छी, वो हमरा से बहुते प्यार करी। माय ई 2 दिन 3 दिन से नहीं देखै छी ओकरा ना तो छरपट्टी लागल हब, और ये पूरा घर परिवार भरल है। तो यो करिकिया बिना हमरा जीवन वीरान लगी है, पूरा उदास लगी है। बुझाइ के ना कि कतऽ से चलि अबै, एक बेर कहि दे आठी भैया हौ ओकरा नैहरा में देखलो कोनो वैल हो तो भागि गेल तोरा छोड़ि कऽ? नहीं गे बौआ, ओ नैहरा कहियो नहीं जाइ। हम सब लव मैरिज केने छी ना, ताहि दुआरे ओकर नैहरा छूटि गेल है। नैहरा तऽ नहीं गेल होत, तोरे खोजे गेल होत। आइ हौ तो हमरा खोजतै 2-2 3-3 दिन लागि जैतै, हम तऽ या घरे छी तऽ हमरा कतऽ खोजतै? तू बात नहीं बुझी बौआ, ओ बहुते जिद्दी है कि जे काम ठानि लै है ओ कऽ के छोड़ी है। ए ले तू जो जो। आइ हौ भैया तो अपना मेजमान के देखलो है? मेहमान हाँ हाँ अभी ते नहीं गेलु। ये होतै। सुन एकटा बात कहै छी, तू बहुते नसीब वाली छे से एहन मेहमान तोरा मिलल हो, तोरा बहुते प्यार करी। खाली तू किनका जे बुझि जेबी ना तो तोर घर सम्हरि जेतौ। ये मोर बहिन जे बुझि जाओ तऽ की छलियै। सब कोई घर में दिमाग खराब कऽ के धऽ देने। कहिया जीती बुढ़िया से नहीं। घुसको ना भौजी है बैसो दुनू हमरे। एना कैला हँसी छी की बात? नहीं बुझाए कुछ कहने हब यजमान। एकटा बात कहू? कहू ना। आई भौजी प्यार कथी के कही है? देखियो प्यार कह वाला चीज नहीं बुझलियै, अंदर से फील करी ना तब होई है। अहाँके भैया से कोनो बात रही मन बाबा के तऽ कथी करी छियै? नीक से जाओ, नीक नीक बोली बजियौ, प्रेम करू बुझलियै। हाँ आई भौजी आँय तऽ हम ओना करियै तऽ ओ तऽ हमरा ढाई मारे। ओना मारी हब नहीं? हाँ तो वो गुस्सा नहीं बुझलियै, प्रेम हब। क्यों मायगे? ताहि दुआरे कहै छी नीक नीक ओकरा बना कऽ खियौ, जे सब पसन्द है। बाहर जाउ घुमबला, नजर से नजर देखियौ, कनि स्माइल दियौ नीक नीक। ए एकरे कही प्रेम? हाँ गे मायगे। आ ओ जे जे कहिए से करियौ, एना एना कऽ दियौ। ओते भौजी? हाँ ए एकरे कही प्रेम? हाँ जाउ नीक से पोल्हाउ ओकरा। आब देखियौ हम एहन प्रेम करबी नहि हाँ से ओकरा जे जे कहबी से मानऽ पड़तै। अहाँ खाली करियौ ग, केना नहि पिघलै अहाँ दिसन से। हाँ जाउ ने कतऽ हब एखन? नहि देखली कथी एकरा सिखबै छियै? कहाँ कुछ वएह कहै छलियै कि प्रेम केना होइ से पुछायल छलियै अहाँके बहिन। ई जेना बुझाय अपना अपना एबे नहि करे आ जाइ छी दोसर के सिखबै लए। आइए पुप्पू राजा, हमरा जे प्रेम नहीं अयती तऽ अहाँ हमरा जालमे फँसती केना? हमहूँ जानै छी कते प्रेम करै लए अबैया अहाँके से। हाँ अहाँके जेना पते नहीं हम अहाँसँ कते प्रेम करै छी। रह दू अभी बेसी नहीं करू बुझलियै ने। नहीं पची हमर प्रेम से? पहुँचे है कि अभी मतार के टेंशन है ने तऽ केना प्रेम करियै? तऽ साफे बिसैरे जेबै। अहाँके हम केना बिसरि जायब, अहाँ तऽ हमर रानी छी ने। हाँ तऽ अहूँ हमर छोटका राजा छी की। बुढ़िया केना एते भक्ति से टेंशन में छी। एना करै छी पुप्पू, केना? जखन बुढ़िया राति सुतल ना हाँ तखन खटिया सुधा उठा के घरे लऽ जेबै। पागल के खटिया सीधा उठा के लऽ जाइ, बुढ़िया फेर नहि जागि जेतै? तऽ जागि जेतै तऽ बान्हि कऽ राखि देबै घरमे। बान्हि के जेना बुझाइ भैंसी आ माल एतना हेतै बान्हि के राखि देतै। भैंसी से कम हब अहाँके मतारि कोनो से? रह दू बेसी भऽ गेल बुझलियै ने। रौदामे कैला ओते खूबसूरती के जरबै छी। चलू घरे चलू। नाश्ता खिया देली सबके? हाँ हम तोरा घर में नौकर छियौ, सबके खियैयौ बना बना के। उ पूरा खानदान चलि आयल उठि के हमरे भरोसे रहल छै तू। तू कैला ना बजै छै, सब बजबे करो, आब तू बहिनो भऽ के एना बजबी? आइ गे दीदी तू कह त कथी सपना देखा के तू हमरा लेने छलिया तू कथी हमरा करबी छियै एना के कनी बर्दाश्त कर न कथी बर्दाश्त करू गे दीदी जहिया से जे तोहर दियादनी अयलू हँ तोहर देव तऽ हमरा पेना के तकबो नहीं करियो भागो पहिने पुछबो कर छली खैली कि नहीं खैली आ आब एना के जे तक तिकी नहीं सेहो नहीं तऽ हम कथी बर्दाश्त करैत रही सब दिना दिल पर लऽ लेबही तऽ होतौ हम तऽ ओहने आब कहि देने छलियै तऽ आब तू ओते दिल पर लऽ लेलही तऽ कथी तू कहै छली से ओकरा भगा देबी आ तू फेन से राखि लेली ओकरा घरमे हम कथी करी आब समाज के सामने में देखा के बियाह करेने छियै आब समाज तऽ चारि जुत्ता मारतौ हमरा यदि ओकरा भगा देबै तऽ फेन से ओकरा गीत नाद करवा दही ना गे माय गे चाहे हम ही कऽ दियै हमरो होई कर लागी हाँ किडनैपर बंद गुंडा बन जो तू गुंडी बन जियाओ हे भगवान कोन टेंशन के घड़ी में एकरा हम सपना देखा देली की जानी के लिए एक तऽ ई बिसरबे नहीं करी है ऊपर से उ पूरा परिवार आबि के हमरा दिमाग खैने है।